भेटऽके कोनो आशा छै? नहि कोनो आशा है भेटक। कएटा धियापुता अछि अहाँके? हमरा 3 गो छल गो, तऽ एगो बेमारसँ एक महीना भेल गो। 14 तारीखके ओ खतम भऽ गेलै। खतम भऽ गेलै। आ 1 तारीख ई घरसँ चलि गेलै। 22 सालके ओ छल, आ ई छल गो 20 सालके। अच्छा, एकटा बेटाके मने 14 तारीखके पछिला महीनामे? हँ। बालासोरमे जे भीषण रेल दुर्घटना भेलै आओर ताहिके बाद हमसभ पीड़ित परिवार सब जे छथि हुनका सब लग पहुँच रहल छी, कियाकि हुनकर सबके जे स्थिति छै सेहो सरकार तक पहुँचेनाइ बहुत जरूरी छै। बहुत गोटे मिसिंग छथि, बहुत गोटेके पार्थिव शरीर आबि चुकल छनि आओर परिवार एखनो जे छै 11-12 दिनसँ ओतऽ भटकि रहल छथि। जे जे गोटे मिसिंग छथि ओ सब कहुना भेट जाथि, चाहे ओ अपंग भऽ कऽ भेटथि या सही सलामत भेट जाथि, लेकिन भेट जरूर जाथि हुनकर बच्चा। हमरा सब एखन मधुबनी जिलाके जानकी नगरमे छी आओर एतऽ मोहम्मद सलाम जे छलथि ओ एहि गामसँ 6 गोटे गेलथि एक सङ्गे, ताहिमे एकटा मोहम्मद सलाम सेहो छलथि। हुनकर माताजी हमरा सब सङ्गे छथि, हुनकासँ बात करब। बात भेल रहै 2 तारीखके हुनकासँ ट्रेनमे बैसला ओहिके बाद? नहि भेलै बात। किनकोसँ घरमे किनकोसँ गप नहि भेलै? नहि, केकरोसँ। तऽ कोनो गप हुनकासँ भेल एतऽसँ गेलथि ओहिके बाद कोनो गप नहि भेल हुनकासँ? नहि भेलै, कोनो गप नहि भेलै। तऽ ई एक्सीडेंट द्वारे एक्सीडेंटके बारेमे कखन पता चलल? पता चललै 9 बजे। अगला दिन? हँ। ताहिके ओतऽसँ कोनो फोन आयल छलै? हँ, फोन आयल रहै मनोज मोबाइल। अच्छा, हुनकर मोबाइलसँ? ओकर मोबाइल भेटलै कि नहि मनोजके, तऽ ओकरे मोबाइलसँ फोन आयल रहै। एतऽसँ के सब गेल छथिन? हमर सलाम गेल है। खोजऽ लए के गेल छै? हमर देवर गेल रहै। आबि गेलखिन खोजि कऽ या ओतहि छथिन? आ चलि अयलै परसुए। तऽ नहि भेटलखिन? नहि भेटलै, कतहु नहि भेटलै, नहि भेटलै। तऽ ओतऽ कोनो आओर अथी नहि भेलै, खून तून नहि लिएलै? हमरा तबियत खराब है, हमरा कहलकै आबू, तऽ हम केना जाउ, तबियत खराब है। तऽ ओ देवर कए दिन पर वापस एलखिन खोजि कऽ? 7 दिन पहिले, 8 दिन पर। की कहला आबि कऽ, मने की स्थिति छै ओतऽ, मने भेटऽके कोनो आशा छै? नहि कोनो आशा है भेटऽके। कएटा धियापुता अछि अहाँके? हमरा 3 गो छल गो, तऽ एगो बेमारसँ एक महीना भेल गो। 14 तारीखके ओ खतम भऽ गेलै। खतम भऽ गेलै। आ 1 तारीख ई घरसँ चलि गेलै। 22 सालके ओ छल, आ ई छल गो 20 सालके। अच्छा, एकटा बेटाके मने 14 तारीखके पछिला महीनामे? हँ। आओर ई फेर 1 तारीखके गेलथि तऽ 2 तारीखसँ? हँ। नहि भेट रहल छै। नहि भेटै। तऽ ई दुनू बड़का छलथि हे या छोट? हँ, ई दुनू छै, ई माझिल छलै सलाम। तऽ आब मने एकटा छोटका बेटा बाँकी छथि? हँ, एके गो है बाँकी। तऽ इहो बाहर रहै छथि? आओर सलाम कते दिनसँ चेन्नईमे रहै छलथि? सलाम रहै छलै 3 बाजे गेल रहै छलै। 3 बेरसँ जाइ बाजे जाइ छलै। हँ, 2 महीना 4 महीना रहै छलै, चलि अबै चलि अबै छलै। बियाह दान भऽ गेल छलनि? नहि छलै भेल, कुमारे छलै। की कहू, किछु समझमे नहि आबि रहल अइ, कियाकि हिनकर एकटा बेटाके पछिला महीनामे 14 तारीखके निधन होइत छनि आओर ई दोसर बेटा जे 1 तारीखके एतऽसँ जाइत छथिन कमाइ लए आओर 2 तारीखके चेन्नई जे ट्रेन जा रहल छलै कोरोमण्डल एक्सप्रेस, ताहिमे ताहि एक्सीडेंटमे हुनकर मतलब निधन नहि कहि सकै छियै, कियाकि एखन तक मिसिंग छथिन, लेकिन जे खोजऽ गेल रहथिन हिनकर दिअर से वापस आबि चुकल छथिन 6-7 दिन खोजि कऽ, एहि आशा छोड़ि कऽ जे आब ओ भेटता, कियाकि ओतुका जे विकराल स्थिति छै ओकर वीडियो देख कऽ हमरा सबके लागि रहल अइ, हमरो सबके लागि रहल अइ जे ओहि स्थितिमे अपन परिजनके खोजनाइ अपना आपमे एकटा बड़का बात छै, जे ओहि परिजनके केना लोक खोजथिन। किनको पैर नहि छनि, किनको मतलब एहि स्थितिमे छनि, किनको अतरी भुतरी निकलल छनि, किछु समझमे नहि आबि रहल छै जे कोइ किनकर कोन लाश छनि आओर किनकर घरके के सदस्य छथिन। तऽ हारि थाकि कऽ लोक वापसो आबि रहल छथि आओर किछु गोटे एखनो इन्तजारमे ओतऽ बैसल छथि। हालाँकि डी एन ए लैके एकटा प्रोसेस सेहो छै जे ब्लड हिनकर लेल जैतनि, हिनका बजायल गेलनि, लेकिन ई अस्वस्थ छथि तैँ ओतऽ जा पहुँच नहि पेलथि हेँ। आब आगे की प्रोसेस हेतै या फेर आब बिहार सरकार या आओर सरकार सब की करै छथि, केना की एहिमे आगू प्रोसेसिंग हेतै, की अपडेट हेतै, सेहो हमसब जरूर देखाबैत रहब। जे ई जे 6 गोटे एहि गाँवके नहि भेट रहल छथि, 4 गोटे 6 गोटे एतऽसँ गेल रहथि, आरो बहुत रास गाँवसँ लोक मिसिंग छथि, हिनकर सबके की अपडेशन हेतनि से लऽ कऽ जरूर अपने लोकनिके सोझाँ आयब। आओर ताबे धरि लए एतबी कामना कऽ सकै छी कि जहिना ई सब कहि रहल छथि जे विकलांगो भऽ कऽ पैरो हाथ टूटि कऽ बच्चा हमर वापस आबि जाय, तऽ हमहूँ सब ई कामना करबै कि हर मायके जकर बच्चा ओहि रेल हादसामे ग्रसित भेलै, रेल हादसासँ ओतऽ किछु ने किछु हिसाबसँ अगर ओ वापस आबि जाय, कहुना वापस आबि जाय, तऽ हमरो सबके तरफसँ इएह ईश्वरके कामना अछि जे कहुना हर मायके बच्चा वापस आबि जाय, अपन घर आबि जाय। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।